छियै जीजाजी के घर। प्रणाम जीजाजी। खुश रह, खुश रह। समाचार बढ़िया छ ने? ठीके छै। ई कार्ड छियै। कथी के कार्ड छियै? शादी के कार्ड छियै। श्राद्ध के कार्ड छियै? के मरलै? शादी के कार्ड छियै, हमर बड़का भैया के शादी छियै। बड़का भैया के श्राद्ध छियै? 14 तारीख के मटकोर छियै, 15 तारीख के शादी छियै। ओ 14 तारीख के मरि गेलै आ 15 तारीख के श्राद्ध छियै। 14 तारीख के मरि गेलै आ 15 तारीख के शादी छियै। 14 तारीख के मटकोर छियै। हाँ। 15 तारीख के बिहार छियै शादी। हम कनि नीचा सुनै छियै। 14 तारीख के मटकोर छियै आ 15 तारीख के श्राद्ध छियै। 15 तारीख के शादी छियै। 14 तारीख के मरि गेलै आ 15 तारीख के श्राद्ध छियै। ना ना, 14 तारीख के मटकोर छियै, 15 तारीख के शादी छियै। एना बा, एना बा, एना बा। हमे कनि नीचा सुनै छियै, हमरा ठीक ठीक बतबा। हम ओतेक पढ़ल लिखल नहि छियै। 14 तारीख के मरि गेलै आ 15 तारीख के श्राद्ध छियै। ना, 14 तारीख के मटकोर छियै, 15 तारीख के शादी छियै। केना समझैयै ई सार के? ई सार तऽ उच्चा सुनै छै। आँय, हमर बहिन कहाँ गेलै? ए रे, एकरा कथी ले कहै छी तऽ उच्चा सुनै छै, बहिर छै। तोरा कार्ड देना रह तऽ हमरा ने देती रह? हाँ, कते तक तोरा भुका देना है तो पता ने। एने सुन। हाँ। कार्ड एलै या ससुरारि से, 14 तारीख के मरि गेलै आ 15 के श्राद्ध छियै। 14 तारीख के छै ने मटकोर छै, 15 के शादी छै। उच्चा सुनै छियै? हाँ। माटि कोरलकै 14 तारीख के? शादी बियाह मटकोर ना है छै। बाप रे बाप रे, हमरे नसीब में बहरा दुल्हा रे लिखल। बाप रे, हमर नसीब फूटि गेल, हमर नसीब खराब भए गेल ई बहरा दुल्हा। औगताबै किए छियै? हमरा कान में बताबू, की बात छियै? वएह लागै छै करे लए पड़तै। 14 तारीख के ने मटकोर छियै आ 15 के शादी छियै, सुनलियै? ओहो, 14 तारीख के मटकोर छियै ने? हाँ। ओ हमे तऽ कहलियै कि 14 तारीख के मरि गेलै आ 15 के श्राद्ध छियै। भगवान हे। समझ गेलियै, समझ गेलियै, समझ गेलियै। तोरा जे छै ने आब जे ये भीख नुनू तऽ एकरा लग नहि है, सुनली? हमरा लग या हमरा पुछिए, ई बहिर छै, सुनली? तब ने कहि रहियौ कि हमरा ने मम्मी पापा बहिरा बियाह करा देलको दुल्हा, बहिरा दुल्हा। बैठू, आब भेल ने समझमे? ई कंजरवा कुछो लाइयो के नहि ले आ एकरा होना चाही ने कि बहिन कन जाइ छियै, कुछ संदेश ला लिए। कते आब हमरा लफड़ा लागतै। घर भए गेलै कि कपड़ा लिअ पड़तै, निमंत्रण पूरा पड़तै, संदेश लिअ पड़तै आ कतेक महगाई बढ़ि गेलैए। गोर लागै छी दीदी, आब जे छियौ। ए रे नुनू, अच्छा दिहा ई कनिटा बैठ, चाय पी ले, खाना खा ले, सुनली? भूखल केना जेबै? बैठ, सुनली? ना ना ना, ढेरी जगह कार दल छै। कनियो तऽ खा ले नुनू, बैठो बैठो। हाँ, खा ला कनिटा आ चाय पी ला। ना ना, जे छियौ। और कनिटा खाना उना खा लेती, चाय बहुत ताय जगह पी कार लेती बनल छै, रे। बहुत जगह। अच्छा जा तब, जा जा, बढ़िया जइह। सुनो। हाँ बोलू। कुछो लए के नहि जेनाइ छै, समझला कि नहि? हमर भाय के शादी छियै, कुछो लए के नहि जेबै, खालिए हाथ जेबै की? अहाँ तऽ छियै ने। समझमे नहि आबैया? हाँ समझ में एलै। शादी में की खालिए हाथ जाइ छै? खालिया हाथ नहि जेबू, कमा के तऽ धरि देलकै की? तऽ ई कोनो बात भेलै? हाँ एते थप्पड़ लागतै, कमा के धरि देलकै, कमा के साफ धरि देलकै।